बेटी राति से तू मुँह कान किया फुलौने छली कनी कह त तू किया रुसल छली या रुसल क्या छलै कहियो तोरा कथी ला बताओ रात खुनी हमर घर लाइले ना हमरा लगन सुतैला हाँ आ हमर घोंघट जे उड़लकै हाँ कि डरा के भागली जेना बुझलै कि भूत देख लेली हन बाप रे बाप हौ दैबा हौ दैबा आय और कथी कहलको गया कहै छी कि तुम्हारा मुंह भालू के तरह लग रहा है हो किया नहीं कहते किया नहीं कहते तोरा तो मन कर चार गो धक्का दू चार गो धक्का दू बियाह से पहले कहलिए कि जो ब्यूटी पार्लर एशियल फेशियल करवा ली है मुंह गल पर धागा मरवा ली है ताकि पूरा केस उजड़ जाए तो भल जी का जे मुंह में केस चलो से अब देखे तो कते चिकन गाल लगे है देखे तो कते मोलायम गाल लगे है अब कते सुंदर लगे धागा मरवा देली ब्यूटी पार्लर में तो फेशियल करवा देली तो आय और कथी कहलको और कथी कहलको और कथी कहलकै कि तुम्हारा दांत में तुतिया लगा हुआ है तुतिया हाँ, आप देखिए आ, ही कर ही कर ही आप कते सुंदर दांत उजर लगे हुए हीरा जी का चमका हीरा मोती जी का आय चमका कि ना साफ करवा देली ता ना कुमार में तोरा कहैत रहे छलियो गे बेटी भोरे भोरे उठ आ एक मुट्ठी छाउर लले छाउर लके दांत के रगड़ त हमर बात सुने ने छले हन नहीं नहीं सुने छले ग आब भेलाओ आब नीक से मजल करही साफ करवा देली आब त नीक लगै छौ नै आय आगे माँ आय तब हमर सिया हमरा मानते ना हाँ गे साईं चिन्ही हाँ गे साईं चिन्ही मानतो तोरा सिया चल पहले भगवान भगवती के गोर लाग तू पहले चल आ तू पहले गोर लाग गोर लाग कही हे दुर्गा मैया हे दुर्गा मैया आ, हमरा घर वाला के जिंदगी दिया समांग दिहा हमरा घर वाला के जिंदगी दिया समांग दिया हमर घर द्वार नीक जी का बसे हमर घर द्वार नीक जी का बसे हे भगवान भगवती हे माता रानी हे माता रानी हे दुर्गा मैया गोर लगै छिया ई छौरी के त लुरि बुझ नहीं है हम हाथ जोड़ के आंचरा पसार के भीख मांगे छिया ई करकिया कर लुठी के त शादी बियाह होइत नहीं रहे आ दर दुनिया में देखा त खोजते खोजते कते सुंदर दुल्हा मिल गेलै से कुछ कहै के नहीं राम सनक लगे है राम सनक लगे है के आय आ ई दुल्हा जरे जे हमर बेटी के घर दुआर हमेशा खातिर निके निके जब बैस जेता त हे भगवान भगवती नवरात्रि में आबि के हम लड्डू चढ़ैब लड्डू चढ़ैब के दैया के दैया एहि छौरी के लऽ कऽ हम ब्यूटी पार्लर में लग गेलियै सेल्फ फेशियल करबाबऽ में गए लेकिन हमरा तऽ ई चिंता भऽ रहल है हाँ कि अखन तक पहुनमा कतऽ गेल होतै गया की करैत होतै जीजा जी के झाड़ा फिराएंगे खदा में गैर जुएंगे कोनो सार से नहीं डराएंगे जीजा जी को झाड़ा फिराएंगे यौ साला साहेब हाँ यौ हमरा कतऽ लेने जाइ छी भैया गाछी में यौ है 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 रुकू आह, की भेल यौ बाप रे बा यौ हाँ यौ ई 1.5 किलोमीटर हमरा चला कऽ लऽ एलहुँ ई तऽ शुक्र करू जे हम चापि कऽ रखने छी दोसर रहितै तऽ ई तऽ रास्तेमे भऽ जैतै ई डेढ़ डेढ़ दू दू किलोमीटर पर मे अहाँ सब जाइ छियै झाड़ा फिरै लए हम सब जाइ छियै तऽ केना जाइ छियै शुद्ध लैट्रिन एतै होइ छै गाछिए मे कपार शुद्ध होइ छै घर में एगो शौचालय नहि माय बाबू बनेलक नया नभर दुल्हा के तऽ भेज देलकै गाछी में झाड़ा फिरबै लए जाओ हमरा गाँव में सबके गाछिए में भेजै छै बुझियौ। लैट्रिन में जाइ छै तऽ कहै छै लैट्रिन हमरा उतरिते नहि यऽ बुझहक नया पुराना सब गाछी में जाइ छै हँ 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 बुझहक चलू कते भेल दूर से? कते दूर और छै बस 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 कमे दूर छै चलू चलू पकड़ू पकड़ू एकरा पकड़ू केना कऽ धोती बान्हि देलकै बर्दाश्त के नहीं रहू बर्दाश्त के नहीं रहू कहलहुँ हाँ हाँ पानि कहाँ लेलियै यौ खद्धा में गाड़ि धुअ पड़त यौ खद्धा में हाँ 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 अरे बाप रे बा खद्धा वाला पानि से गाड़ि धोबै तऽ नोचनी ने कहीं भऽ जाइ यौ तऽ ओहिसे नहि धुअब तऽ गोला से गाड़ि पोछि लेब अपन ए हे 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 ढेपा से हम कहियो गाड़ि नहि पोछलहुँ आइ तक सबसे शुद्ध मानल जाइ छै ढेपा तऽ आओर कथी ए, बाप रे बाई कतौ आबि कऽ फँसि गेलहुँ लोक कहै बस छै बस इएह अथी में चलि जाउ रह छोड़ू छोड़ू हम अबै छी हाँ हाँ आउ आउ। उमरे उमरे घुमा लिअ मुँह हम ठीक छै हम उमरे घुमा लै छी उमरे घुमा लिअ तो महानु सब ने चाहै छै लैट्रिन में बुझहक कखन गेलै पाहुन से अखन तक नहि एलै हन अखन तक नहि दाइ गे कथी कथी बनलो माय गे भात दाल तरकारी पापड़ तिलौरी सब कुछ बना देलिए खाली तरुआ तर रहल छी तरुआ तर रहल छ नीक से तरिहे बेटा नीक से ललगर के तरिह देखै छ हम काजू बादाम ई छहोरा सब किशमिश सब सबटा देने छियै कि पाहुन के देबै खेतै तब ने हुबगर होतै गे आँय गे माँ तब हमर सिया हमरा मानते ना गे हाँ गे गे मानतौ गे मानतौ आब आब तू देखऽ में कते चिकन लगै छी तऽ मानतौ ना हे गे दाइ तरुआ वाला थाली देखा तरुआ वाला थाली देखा पहिले कथी कथी दूटा सजमनि के उल्टा ना सजमनि के उल्टा ना भिंडी के ई बैगन सब के सबटा के उल्टा ना गे बेटा गे हाँ तिलकोर के पता नहीं लोलिया ना तिलकोर के पता नहीं लगी दैया गे दैया गे सबसे जरूरी वएह छलै गे तिलकोर के पात के तरुआ जे नीक लगैत जेबै आब। घुसकी घुसकी कहाँ जा रही हो तुम? अरे ये सब क्या हम देखे, क्या देखे रात में कि तुम अपने मन से शादी कर ली? हाँ? देख देख मंगरुआ, हमर शादी भ गेलै और हम कुमार में प्यार मोहब्बत कर छल, अभी नहीं। हमर शादी भेल, हमरा जाय दे, हमर मम्मी हमरा मारते ना। ऐसे कैसे जाने दे? हाँ, जब तुम्हारा शादी हो रहा था उस समय जब हम आए तो तुम्हारा बाप भाई हमको टेंट के अंदर साला जाने नहीं दिया जयमाला सब में। आ कौन ने कौन सार के बेटा प्लेट खा के हमारा मुंह पे फेंक दिया। पहले हम मुंह धोने गए ताले तुमको लेके दूल्हा चला गया, नहीं तो तखनते हम सार को गोली मार देते अगर हमको पता चल जाता कि कौन हमारा मुंह पे जूठा फेंक के गया। उ सब छोड़, हमरा जाय दी। पता हो हमर मम्मी कल के तिलकोर के पता लेके आबला, आ तिलकोर के पता नहीं लेके जेता हमर मम्मी हमरा मारते। ऐसे हमर घर ला घर छी, हम जाइ छी। अरे तुम बताओ कि समकल हो यार, हमें छोड़ के तुम तिलकोर के पत्ता खोज रही हो। ठीक है, तुम खोजो तिलकोर के पत्ता, लेकिन हम तुमको छोड़ेंगे नहीं, ये हमारा वादा है। घुसकी ए दादा दादा पान के इहे पर कुला ठीक रहल छै। कहलहुँ साला साहेब हाँ हाँ जे कोलो एगो बाप में नहीं करेलिए, झाड़ा फिर केलहुँ तऽ दोसर ओतऽ जे छै से हाथ ताथ धो रहल छी, हाथ मटिया। चलू भऽ गेलै, बुझियौ कम से कम कलो तऽ एगो करेने रहिते। चलू दोसर अंगना मे अबै छी हाथ पैर धोइ लए, चलू। यौ झूना लाल बौआ। हाँ भौजी। रात में हम पाहुन के नहीं देखलिए। यौ पाहुन, कहली आओ ना, चलू ना, बैसू ना अंगना में। उधर मम्मी खोजती होगी, लेट हो रहा है। अरे की होते, मम्मी खोजत होते। कॉल पर आलिए तऽ नहीं देरी लागल, हमरा लग बैठब तऽ देरी लग जायत। कहली कि चलू ना, आओ ना। एक सेकंड साला साहब, इधर आइए। कौन है ये, किसका आंगन है, कहाँ लेके आए हैं आप ये मुझे? हमको भौजी लगेगा, दोसर अंगना है। सरहोजनी मेरा हुआ। हाँ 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 मैं बैठूं इसके अंगना में थोड़ा? तो बैस रही ना, क्या होगा। आओ आओ, बैसू। आओ। अरे अपने नहीं अंगना मम्मी से। बोली थी नहीं किसी का। शर्मा के कोनो बात नहीं छै, बैस बैस। ये क्या दे रहे हैं आप मुझे? मैं नहीं ना, पाहुन को आप ये दे रहे हैं ईंटा बैठने के लिए? यौ, ई गांव में रिवाज छै, जे भी कर कुटुम ऐते ना तो ओकरा एहे दहे ईटे दहे बैसेला। अरे भाई ये कैसा गांव है कि यहाँ अगर कौर कुटुम आता है तो उसको ईंटा देते हैं आप लोग बैठने के आठ गो लिए? कुटुम रहते तऽ आठ गो ईटा के धो धो के आ ओहि पर खोली चढ़ा दै छै। बज्जर खसो, खोली कहाँ रखा गेलै धो ईंटा के। में खोलिया लगा के देते हैं? हाँ। अरे भाई आज तक सुने थे कि कुर्सी में खोली लगा के पाहुन को दिया जाता है। आई कौन सा गांव है जी जहाँ पर में ईंटा में खोली लगा के आ, दिया ओहो से जाता नहि है? होइ है, बढ़िया जे कुटुम रहै है तऽ की कैली, दूगो बोरा के तेल लगा के आ ईटा घुसिया देली आ गुज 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 कैलक। बाप रे बाप। हाँ। इसमें बैस बैस, कहली बैसे पर। इस पे होगा, ईंटा पे नहीं बैठे हैं हम कभी, कुर्सी नहीं है। अरे बाप रे बाप। जा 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 जा। अरे किया उलट गेलियै यौ? अरे कैसा ये आप दिए हैं ईंटा तो उधर घुसका दिया, आप इधर दीजिए। हम किया घुस कर? अहाँके तऽ अपने नहि बैसे आबै। बैठू, ठीक से बैठू। कैसा ये आप जो है सो हमको दिए? आयो पाहुन, अहाँके तऽ देह नहि समरै यौ। हे लेकिन जे बात ये झुनाला, बड़ सुंदर पाहुन ये, बड़ा सुंदर लागे छथिन। केना ने नीक लागतै, हाँ? जेहन घुसकी दाइ छलै सामला कलर के, तेहन कुटुम अहाँ बड़ बढ़िया खोजलहुँ लेकिन। ये बढ़िया हाँ। खोजल के, बढ़िया खानदान घर के छै। हाँ, बड़ सुंदर लागे। पाहुन, कहलहुँ कि से एगो सेल्फी घीचू ने, हम दुनू गोटा साथे घिचाबै छी। अरे आइएगा, आंगन में घिंचा लीजिएगा। नाश्ता पानी बनाई होगी मम्मी, इंतजार करती होंगी। यौ अहाँ तऽ खाइयो पर खाली ध्यान दै छियै। कहली कि हमर बेटा जे है से दिल्ली में रहै है, नर्सरी में पढ़ै है, तऽ ओकरे भेजबै हम व्हाट्सएप पर अपना बेटा के। नर्सरी में आपका बेटा पढ़ता है? हाँ। तब तो वो छोटा है, तो उसको दिल्ली पठा दिया। इतना छोटा बच्चा को जो नर्सरी में पढ़ता है वो आपके पास न रहता? नानी लंग है, नानी लंग छोड़ले छियै, हियाँ पर केना रखिए? दिल्ली हुआ आपका मायका? हाँ, मेरा मायका दिल्ली है। ओ। तो इसीलिए ना बोलते हैं, एगो सेल्फी ले लीजिए और अपना माई के भेज देंगे, वो भी तो देखेगा कि लाइए हाँ। लाइए, हम ले लेते हैं। घिचिए, अच्छा से घिचिए। ये तीनों आदमी आप भी आ जाइए साला साहेब। आइए। चलिए, एक सेकंड, एक सेकंड। बढ़िया से घिचिएगा, बढ़िया से। थोड़ा मुद के आइए जा, सॉरी, एक सेकंड। जा। नहीं, मुस्कुराइए, मुस्कुराइए। मुस्कुराए। हाँ, चलिए, रेडी रेडी, चलिए मुस्कुराइए, मुस्कुराइए। बोलली की इतना काहे दांत बातें हैं, फोटो खराब निकलेगा, पूरा दांते उसमें आ गया। आयो पाहुन, लेकिन अहाँ के मुंह देख के हमरा बड़ा हंसी लागे। चलिए। चल, कते हंसै छै ने हरदम। गदाय गदाय, लेकिन पाहुन में बड़ लजाइ छै। जेबै कनि खाना पीना बना लै छियै, तकर बाद जेबै घर पर। घुसकियो दाय से कनी भेंट कऽ लेबै जाके आ कनी चौरो पट्टी वाली से भेंट कऽ लेबै। कनी पाहु नया नया दुल्हा छलो हम अखन अहाँ के ना अंगना अंगना नहीं जाए के चाही। अरे क्या कर नजर गुजर की हन छै नहीं छै के देखल के नजर गुजर हमर पाहुन के लगा देता त आ सब त सब तू मेहमान के लऽ कऽ कहाँ गेलियै? ई कल चलि पर गेलियै अंगना अंगना। कल पर गेल छलै। कल पर में गेल छलै हन अंगना में पानि छल गोल में से आँय? अरे हम तो बोले भी कि अपने आंगन चलिए तो बोला नहीं उस आंगन चलिए बमा वाली अंगना। अब मैं क्या जानूं कि कौन बमा वाली कहाँ है। पाहुन उहु कथी कहे पुतहुआ लगते पुतहुआ। हमको तो ये समझ नहीं आता है कि न आपके अंगना में कॉल है न आपके अंगना में लेटरिन है, तो क्या बना के रखे है आप? पाहुन बात ये है कॉल आई दुआरे नहीं है किया कि एक एक पैसा जोड़ के रखली दाई के बियाह खातिर आ बियाह शादी भ गेलै फिर भेलिए तब कॉल गरा लेबै। आ बात रहलै लेटरिन के के म्या के म्या बे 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 लेटरिन कहू घर दुआर में लोग बनबै है आय घर दुआर में नहीं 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 घर में भगवान भगवती रहे है पूजा पाठ होय मम्मी। है पातर पड़े है त लेटरिन केना बनाए ते घर में? आज हमको बहुत दिक्कत हुआ। कथी के दिक्कत? 1.5 किलोमीटर ये छोटा साला जो है 1.5 किलोमीटर हमको खेते खेते ले गया आ गाछी में ले जाके हगवाया हमको आ पूरा खुटी गड़ गया है इसमें। ये तो केहन बात बोले साउस लगब हम रे छोरा रे ओमे। घर के पछुए ना बैसा दै छियै। पछुएत में बहुते लोग सब छलै तें लगले दूर में। ओ बात ये है पाहुन कि घरे के पछुए अहाँ चाहती त बैस जैती कहे है वाला बुआ लोग सब ये छलै आपका हते। गांव हमको ठीक नहीं लगा, सिस्टम यहाँ उल्टा है, आप लोग सब आदमी गाछिए में जाते हैं। हाँ पाहुन औरत सब भोरे भोरे 4 बजे उठ कर आ चल गल गाछिए तरफ आ मर्द पुरुष त अपन दिनो देखा गेल कहीं चल गल मुझे देखारो तो में। खाते हैं काजू किशमिश आ जाते हैं हगने के लिए गाछी में। ये सिस्टम गलत है, शौचालय बनवाइए। नहीं, आपके नहीं। गांव के रोडों पर में आए तो खाली गोबरा सेंट छीटा था, इतना महक रहा था, दोनों बगल यही चोत था पारा हुआ। ओ बाप रे दो चार बाप। गो मौगी को देखे घोग तैन लिया हमको देख के, यहाँ जींस वाली सभी को देखे हमको बहुत बुरा लगा। अहाँ ओकरा पर तकलियै? नहीं, मैं हल्का सा कंछिया के एना क के देखा। माय के यहाँ के चप्पले जूता मारते। उ उ सब। तो शुक्र करू कि यहाँ हमर पाहुन छलै तो जरा बच गेली, नहीं तो कोई जना मर्द पुरुष ताक दे मौगी सब पतल दे चप्पल दे थप्पड़। मम्मी तिलकोर के पता लिए लियो। अरे रख तिलकोर का पता लाने गई थी, गाँव में गई काहे छिटक के भाग गई, काहे हंसी रहते पगलनी के तरह। पाहुन बात एहन छै कि अहाँ के देख के लजाइ छै, शरमाइ छै, शरमाइ छै। हमको लग रहा है बताए आपका बेटी हरदम उछल उछल के कूदता रहता है हमको देख देख के। अरे एहन कोनो बात नहीं, एहन कोनो बात नहीं, गाँव घर के बात सब छोड़ू ना, उ सब एकटा शोभा सुंदर होइ छै। पाहुन काजू बादाम किशमिश छहोरा नमकीन ई सब खा। आ देखिए करू, आ एक के बेर में हमको खुआ देते भात दाल तरकारी, काजू किशमिश भी देंगे। ना बेटा ना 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 ना, काजू किशमिश खाबा तब ना कते ताकत नीक होता। हमर सासुर छै, भोरे भोरे उठलहुँ झाड़ा फिर के लिए चटे पेटो ने खाली कनी हुआ देलकै आ देख काजू किशमिश कथी कथी छन एहिमे। आ देखियो देखियो ना काजू बाप छै रे बाप, किशमिश छै ई बादाम खा के बुझाइया हमर धोधि निकलि जेतै सासुर में। अरे आ ई छहोरा छन, हाँ बच्चा जे मुतै छै बिस्तर पर तऽ माय छहोरे दै छै, लेकिन हम नहि मुतै छियै। अरे चुप रहत ना खा। आ ई कथी छन ये माय? आ नमकीन बनौने छै, कली मीठा सा कहूँ मन भरि तो नमकीन कनी खा लेतै। हाँ। खा, आ आ आ आ करू आ करू आ करू बुझियौ। आ करू आ आ आ हाँ गुप से ना खा, गुप से खाओ खाओ नीक से कुरकुरा के कुरकुरा के चबा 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 चबा। ए तो आ घर वाला बम ने तो छाड़ मार तारे छै, हमरो घर वाली हेतै तब नहि छाड़ मार। हाँ त जो अपना स्याला बनबै छी तोरा नहि बनौले भगले यहाँ पर से। दे ना करे ना जो जी से पानि गिरैया दे ना। हाँ त जो जी से पानि गिरे त अपना घर लाला रंग बिरंग के चीज बनबै छै, तोरा लागिन बनबै छै, भगले तोरा तोरा बम ने घर वाला तो छाड़ मार तारे छै, छाड़ मार करबे नहीं छाड़ छाड़ मार। मार, हमरो घर वाली हेतै तब छाड़ मार छाड़ मार। हाँ त जो बनी छाड़ मार। दगा दगा। हाँ, भगले। ई गारि देबो दीदी से कहि दै छियौ। तोरा गारि देबो भगले छोड़ देबा। कुत्ती कुत्ता सुगर सुगर तू अपने से सुगर से तऽ तोरा दै छौ। गोड़ दे भगले। तोरा हम छोड़ देबो तोरा। कहलियै ई हल्ला कतऽ भऽ रहल छै? हल्ला पाहुन बैसल छै दुनू सुगर जे लड़ाई करे है। पाहुन खा खा अपने से खा, मुँहे में खा, मुँहे में। अपने गाली मारै छै ए दीदी के नहि मारै छै। एकदम एकदम चुप चुप। शादी बियाह भऽ गेल, शादी बियाह भऽ गेल अखन तक तोरा लुरि बुझि नहि। हाँ आँय सुअर के बच्चा जकाँ दुनू लड़ै है। अरे बहुत पता जाय मांगे छला हमरा से बियाह कऽ देबौ तऽ बहुत सम्हारि लेबै। आ से कुत्ता बिलाई जी का दुनू लड़ै छै, पाहुन बैसल है, की कहतै? तरुआ मांगे छलै तऽ नहि देलकै हमरा। हम तऽ सेला बनेली हँ। हमरा नहि खाइ के छै। से चिन्ही एक नंबर के, एक नंबर के है। एगो दादी से कनी घटि जेता। मुँह में टाँकी दरा देबै हम। तुरंत रात में लकवा करा देबै। गोल चुप ना, चुप दुनू। नहीं चुप रहो, नहीं चुप रहो। रस्सा के कुराती भोज देबै दालि में। तोरे घर में कोराटी। हाँ, तू रस्सा के भोज देबै। जीजा लगतौ, जीजा लगतौ, जीजा लगतौ, जीजा के लगतौ। तऽ हमरा के लगारि दै छै रे। चुप गई पाहुन सुतै की कहतै के दैया गई कोन चलिया जोन ढही बिया नहीं कहि के तू हो कैला नहीं सुधरै छे। बिया गान भेल अब सिया से मारबे ते से अखन तक लड़ाई करना नहीं भूलै छे। नाइटा में जे धिया पुता में केले से केले आब त कम से कम सुधर। कौन से मुंह से तीन शब्द नहीं निकाले कह दै छी हम न थकुस देबो दुनू के, दुनू के थकुस देबो हम। मम्मी। पाहुन, अरे हमर कहाँ बौआ छियै? मम्मी, खा लेलियन जे छै से प्लेट दै लए बौआ छलियै हम। दऽ देलियै? हम्म। घर में जाओ, घर में जाओ ना यार, जाओ ना घर में। खाना दऽ दैतथिन, हमहूँ निपैटे फरे फ्रीए भऽ जैतू ने खाना। निकाल दै छी खाना, अहाँ जाओ तो एक के मुना कते खा जाय, जाओ ना, निकाल दै छियै। कहने गे, तू अच्छा रुक पहिले। अहाँ जाओ ना घर में, जाओ ना घर में, जाओ ना। आउ ने, अकेले हम छियै। आगे तू कहाँ गे छोरी? आगे छोरी गे, तू कहाँ? हम जाइ छियै जीजाजी की करै छै से देखै लए। अरे बहम। नहीं, नहीं, नहीं। देखी तो देखी जा। ओ ओ, क्या करे? हटाइए ना, बाहर करिए ना। नहीं। ये मम्मी के एकरा किया ना समझ देखेंगे बीच में क्या केना लगे। कर रहा है से देखेंगे। गे छोरी, सुन तो हमर बात ना। छोरी घुसकी दैया के, दैया के गे दुहर पर में मैं ठार है चस ना जगह से के देख के केबार बंद कर लेलकै। दैया के दैया से घुस गेलै, केबार बंद कर लेलकै। गे मैं, गई मैं पक्का ई छोरी से चिन्ही, पक्का से चिन्ही है के। गई मैं, गई गई मैं भाई ठारे मैं। ओ कनिया। हां, अच्छा अच्छा, कहाँ रहै छी? नजरो नहीं आबै छी। की कहै छथिन, घर में काम काज तते ने रहै है से घर से निकले के मोने नहीं करत रहै। जा बियाह शादी के घर से पर पाहुन घर में छै से आबि के कनि कऽ धऽ दी तऽ नहि होइतै? आयल छलखिन पाहुन हमरे कल पर। अहीं के कल? हाँ, तऽ एलखिन तऽ बैसे उसे ला कहलियै, कनि हँसियो मजाक कलियै हे, लेकिन कथी बड़ पर देलियै बैसै लए? ईटा पर। धुच्चा धुच्चा, नाक कान कटबै छी अहाँ, केहन छियै? नहि बुझल। की कहने होतै पाहुन, की कहने होतै आ की सोचतै? एने आबऽ तऽ ईटा कोनो खराब रहल है? आँय, ईटा पर खोली चढ़ेले छलियै, केना नहि गेलै खोली, कतऽ उधिया गेलै पते नहि लगलै। चुप रहू अहाँ, चुप रहू अहाँ, की बाजब? नै, मोन तऽ नै बजै छै। खिसियाउ। अकेले हम केने केने करू, कहलियनि नहि करू। की अखन देखै छथिन घर दुआर सब टूटल फूटल छै। हिनकर जाउत लेलकन जमीन, ओतऽ घर दुआर बना लेबै ने तब उस दिन हम निचैन भऽ जेबै, तब हमरा कोनो चीज के टेंशन नहीं रहतै। आब एलियै ने तऽ घी दूध गा देबै हे। लेकिन पहुनमा बड़ सुंदर, जेना चाम चकवा के मुंह रहै है, गोल मटोल, दुनू के जोड़ी जेना बुझतै भाई बहिन नाहित लगतै, बड़ सुंदर। तोहक रह रे करै भौजी के देह जरै छै। स्या बहुते भाई बहिन बनबै छह सी। जा। आँय। हिनकर बेटी जमा कतऽ छ? कनि बजाबऽ ने, फोटो घिचबै। अरे घर में है, दुनू प्राणी घर में है। तू तो अइबो ने केला जे के फोटो दाय घिच के देली। दाय, घर में दिने देखार घुस गेलै। की कहै छी, की कहै छी? आ ये मैं हिनकर बेटी के तऽ सोचबा के चाही कि घर में अखन भरल है घर, केना स्या के साथे घर में घुस जेबै। आय आब आब हम निकाल। अरे अरे दाय, ये घुसकी दाय, गेट खोलू ना। गे माँ, तू किया हमरा परेशान कर छै? 5 मिनट हमरा रह दे ना। खेलर कहि के गे गे सही चिन्ही बेचार को लोक में दवे गांव घर के देखेला पर के आ से तो बेरी बेरी के बाल बंद कर ले छी। खेलर जी का कम हंसना गई, कम हंसना। केहन भऽ गेलै? जय सीता जी, कोई आवे देखे त हम की करी? सुन ना गई दिशा के सासुर में रही है। ये मैं की करथिन, आजकल के धिया पुता सब से चिन्नी भऽ गेलै है, ताहि दुआरे साइ लग बेरी बेरी भागै है। गे तोरा संगे घिचावल फोटो फाड़ देब, गे तोरा संगे घिचावल छौरी फोटो फाड़ देब, आ तोरा से के हम घर में गोली मार देब, तोरा से के गे घर में गोली मार देब। जे सार के बेटा आई बोलते। रे सारे रे, रे सारा रे, रे कुपातर, घर पे खर नहीं कान पे बीड़ी। अरे तोरी के रे, काका, तू तो बंदूक लके घूमे छी रे सरवा। रे एकरा राख ने रे। रे पुलिस वाला देख लेतो तो पकड़ के थाना बंद कर दो, तोरे जिंदगी खराब भ जेतो। हमारा जिंदगी तो खराब हो चुका है कक्का, तो अब कौन हमारा जिंदगी खराब करेगा? आज दो गो लाश गिरेगा इस गांव में कक्का, दो गो लाश। दो गो लाश? हाँ। रे, दो गो लाश के गिरे भी रे? हम आपको इसीलिए कह दिए हैं। हाँ। वो चौरापट्टी वाली नहीं है, उसी का बेटी को जो शादी हुआ है रात में, हमसे प्यार मोहब्बत करके शादी किसी और से कर लिया है, तो उसका दूल्हा को घर में गोली मारेंगे और उसको कनपट्टी में गोली मार देंगे घुसकी को। रे सरवा रे रे, उ चौरापट्टी वाली केना केना बेटी के विवाह केलकै हन, कते पैसा कर्जा लेलकै हन, आ तब जाके बेटी के विवाह का तू ओहिमे जाके बाधा बनै छी रे। कक्का सरवा सुधरि जो। धोखेबाज कक्का। हाँ, इंसान बन, इंसान, जानवर नहीं बन। कक्का हम आपको पहले ही कह दिए, कुछ होगा तो आप रिक्स ले लीजिएगा। रे सरवा रे, हम तऽ चौरापट्टी वाली के घरे जाइ छलियै, गोर लगा दिएला, ओकरा से भाता साजी चलन है, दियाद है ना, नहीं देलिए छल, ताहि दुआरे याद जाइ है, छियै। इसीलिए ना हम आपको पहले कह दिए कि आप उसका रिक्स ले लीजिएगा। हम चलते हैं, आप आइए धीरे धीरे। बंदूक रख। खूब खाया दूल्हा, खूब मोटाया दूल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाया दूल्हा, खूब खाया दूल्हा, खूब मोटाया दूल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाया दूल्हा। आह के अम्मा पूछत बउआ दूबर छकिया, आह के अम्मा पूछत बउआ दूबर छकिया, अपन सासू जी के नाम नहीं हंसाब यौ पाहुन, अपन सासू जी के नाम नहीं हंसाब यौ पाहुन, खूब खाओ यौ पाहुन, खूब मोटाओ यौ पाहुन। आरो खाओ ना, आरो। खाउ ने जीजाजी, खाउ ने खूब। पाहुन आरो खाओ ना। अहाँ तऽ लेबे नहि करै छी, कुछ खैबे नहि करै गे, माय छूबे नहि करै के गे। बहुतो भऽ गेलो, आब नहि खा, आब नहि खा, बहुतो भऽ गेलो। पानी पी। कहाँ भेलै जीजाजी बेउके, तऽ सब पड़ले छै। सब तऽ सब पड़ले छै। आय ओ तऽ कते रंग के अहाँ बना लेलियै खाना? कते रंग के? अरे अखन कहाँ बनलै कते रंग के? आय बुझत आय दालि भात मटर पनीर तरुआ मात्र छै। हम तऽ मीट मछली की की सोचने रहि गेलै, सोचने रहि गेलै। हाँ ई तऽ कुछ नहि। ओ हमरा सासुर में बड़ा मानदान होइए, हमरा सासुर में बड़ा मानदान होइए, अरे मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जलपान होइए, हमरा सासुर में बड़ा मानदान होइए। कते रंग के चीज अहाँ सब बना लेलिए? कोना नहि बनेबै? हाय, कोना नहि बनेबै? दर दुनिया में एगो हमरा जमाया, ओकरा जे मानदान नहि करबै तऽ ककरा करबै? चौरापट्टी वाले के ओ हरला हम मुखिया जी? हाँ। प्रणाम प्रणाम। कोना कोना आबे के भेलै? बस गोर लगाए नहीं देलिए छल, वएह दिए ला एलिए हैं। अरे छे कुर्सी दे ना भरला मुखिया जी के। हाँ हाँ, लाओ एम्हर लगाबा कुर्सी एम्हर। बैठथिन ना, देखने साथ नहीं पाहुन के रात में देखलखिन ना। अरे रात में कहाँ देखे देल के, तेते ने कचमिच कचमिच करे लगले जयमाला करी। ओय, गई बेटी गई दाई, दू रसगुल्ला आनि के दही, दू रसगुल्ला आनि के दही। नहीं मीठ नहीं खा, मीठ नहीं, रसगुल्ला नहीं। पनीर खाओ ना, पनीर के पाहुन। सब्जी बहुत कड़ा या, लेकिन एकदम बहुते मिर्चाई देलिए पनीर में। अरे पनीर में ज्यादा मिर्चा, ओमे मसाला छै। छठि के हम पनीर खा लेलहुँ, छोड़ि देलहुँ, आ पनीर आ इम्हर सजमनि बना देले कद्दू के सब्जी। गई गई। ओय, इम्हर इम्हर कथी चना अथी के बना देले, ई कथी छै? खास अहाँ खैबे नहि केलियै? कथी छै ई? अरे मिथिला के खास चीज अपना सबके तरुआ तिलकोर के। तिलकोर के तरुआ? आ मिथिला में कोई भी पर्व पाहुन के सबसे पहले तिलकोर के तरुआ दालि भात पर में देबे करे। आ करू, आ करू। हाँ, केहन लगलै तिलकोर के तरुआ? बैगन के तरुआ खुआबत ना, बैगन के तरुआ देथिन ना, ईमान, परवल के खुआबत खा। ना। नहीं तो ये सब पड़ले हो नहीं तो कनी। आ करू, आ करू, ना, आ ना। करू। है है, गीत गबे ना, गीत गबे ना। अरे पाहुन और खाओ ना, और खाओ ना। बस, बस, बस। पनीर छन के खा लियो ना, खा लियो, खा लियो पाहुन। ओय, पान खाओ खाओ खाओ। अरे कते लजाइ छी, नहीं लजाओ। अरे हम सब अपन सासुर जाइ छलियै, नैहर के बियाह भेल छलै हमरा सबके, एकदम ई जांग एकदम धरती के एकदम अरा दै छलियै, आ ई चांग एना के अरा के एकदम ठौनिया मारि के खाइ छलियै। आ हमर साउस एक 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 तरुआ भुजुआ बनाबै छलै आ धऽ के चपाबै छलियै। अब ओ दे रहलै नहि, खाइ नहि छियै, पचबे नहि करै है। अहाँके दे दू साग, खइयौ खइयौ। कहला हम मुखिया जी कनी साइड भऽ कऽ, साइड। हाँ। पाहुन खाइ छै तऽ नहि शर्माउ, नहि शर्माउ। आय एहन दिन कोनो सब दिन एतै? सरोजनी आय। खाउ ने, हम खाउ ने। अहाँ खाउ ना, हम तऽ अपने घर दुआरे जखन ई मन साला तखन साहब खा हमर लेबै। मुंह तक जरा दियौ। नहीं, नहीं, सरोजनी नहीं, खाउ। नहि खेतै, खेतै छोरा। आहा, मुँह में खा ले। अहाँ अपने खाओ ना। ओय, बहुत ज्यादा हो गया है, बहुत ज्यादा लोडिंग पड़ रहा है। सजमन का थोड़ा तरुआ और खा लिया ना। सजमन का तरुआ बहुत लोग- पाहुन, सजमन का तरुआ, ए, सजमन का तरुआ हे, हे, हे। अरे चिकन चिकन चीज खियाबियौ ये लड़की के। के माई चिकन चिकन चीज खियबियै लड़की के माई लड़का छै कॉलेजिया यै लड़की के माई लड़का छै कॉलेजिया यै लड़की के माई पाहुन ससुराल में शरमाय नहि छै चांगुर दबा के खाओ कोनो आन घर छै चांगुर दबा के घर खाओ। बुझियौ अपने घर जे मन होय से अहाँके दबा के भाग खाओ। बड़ चिक्कन है जे एहन साउस मिलल देखै छियै न तरुआ न भुजुआ बना के देलक अहाँके खाय ला हँ से तऽ भोर से मम्मी बहुते देलकै हे कहलियनि मम्मी आब नहि खेबै आब खेबो हाथ नहि केलियै, हाथ खेबो। धोइ लए जेबै हे, हम तोरा बनल खीर दियौ ने खीर नहि बनल खीर खीर हे कनि खीर दे। खीर हे, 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 हाथ- खीर दे। अलग सँ- अलग सँ- हे, तोरा बटिया खीर कहाँ खीर जाइ छी कहाँ अलग से नीचा हाथ धोबै आ नीचा नहि उतरियौ पाहुन आहा केहन बात करै छी अहाँ नीचा मे उतर के जेबै हाथ धोइ लए हाँ? हाथ धो नीचा मे धो लेबै अरे का नहीं नहीं अहाँ हाथ धो नीचा कहाँ ना उतर ई हमरा अहाँ जे छै से पैर धरती पर नहि जाय दै छियै ऊपरे मे केना जाय दिए धरती पर में प्यार केना जाय दिए आय दर दुनिया में एगो पाहुन हम ओकरा तरहत्थी पर में रखबै हे तोरा बने पान नहि ले पान अरे अपना मिथिला के सिंगार से पान कहाँ पान रे? नहीं ना बचू मैं बउआ ई ले पैसा ले पैसा ले पानि पियाओ सरोजनी पानि ले पियाओ ले पान लो ये बढ़िया तरीका से मीठा कौन पान खाए छे पाहुन मीठा हाँ हाँ मीठा पान ले जल्दी से लके दौड़ के लके दौड़ के लके आ जा दौड़ का हाँ लके आबा गन भऽ गेलै हम आराम करबै आब आराम करबै ओय हे कनि मीठा नहीं देलिए पाहुन के खीर सब हैया हैया मुंह मीठा करवा दीतिए अरे करा दै है मैं कहलियै करा दो खीर बनेले नीचा में पैर रखिए ना रुकू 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 हाँ? अरे रुक राखू राखू नहीं नीचा में पैर नहीं राखू ना राखू ना राखू ना एहन जमैया कहियो मिलतै नहीं गे दैया एहन जमैया कहियो मिलतै नहीं गे दैया भुइया में नहीं प्यार रखू भुइया में नहीं प्यार रखू रघुवर जमैया भुइया में नहीं प्यार रखू रघुवर जमैया बैठो कुर्सी पर बैठो ये मैं कहलियन पाहुन के जे पैर अचरा पर रखलखिन अचरा में पार्वती के वास रहैय आहा, केहन बात करै छी ये बम्मापुर वाली हमर बेटी भेलै पार्वती आ पाहुन भेलखिन महादेव जी आय तऽ कथी आदर सत्कार करनाइ तऽ बोलै छै ना केहन बात करै छी सही आँय? बात कहलखिन पंखा चला अपना दै छै। मिथिला में पाहुन के की दर्जा छै की दर्जा छै पता लिया है लिया अहाँके लिया कुछ? लिया, पान लिया हाँ लो ले हाँ दे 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 आहा, रुकू एक मिनट खाली रुकू अहाँ सब आबि जाउ। कते अहाँ सब कऽ रहल छी पाहुन हे, कते हे भगवान जेना बुझा रहल यऽ कि हम एकदम स्वर्ग में एकदम सिंहासन पर बैसल छी और परी सब हमरा जे छै से चारू बगल से लुधकल यऽ अरे ससुराल केनाहिते- स्वर्गे ने होइ छै तेनाहिते हमरा कोई आबि कऽ दैया किछु ई खाओ कोई कहैया पाहुन ई खाओ कोई कहैया ई खाओ पहिले खीर पहिले ई खीर कथी छै मम्मी पहिले खीर खीर कथी बादाम वाला लोल खीर हाँ, बादाम थकुच के देलिए बुझियौ। काजू देलिए थकुच के किशमिश देलिए अखने काटि तऽ कऽ खेलिए हन मम्मी फेरो लेकिन खाना मीठा नहीं ने खेली पाहुन मीठा मीठा हे भगवान हे भगवान कतेक सुंदर लागि रहल छै कतेक सुंदर लोल नहि जरा देथिन बुझथुन ए कनि ठंडा कऽ दे ठंडा कऽ दे आकरो आकरो छै मीठ हाँ आ हा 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 केहन लगलै एहिमे हाँ एहिमे बुझाइया खाली बादामे किशमिश काजू छन हाँ बादाम काजू थकुच के देलिए किशमिश देलिए सौंसे सौंसे देखै नै छियै केहन लगै बाप छै रे बा खीर जे एके चम्मच में जेना मोन भरि गेलै हाँ मोन भऽ गेलै राखू ने बाद में खेबन बस भऽ गेल हम खा लेलियै ने मुँह में सटि गेलै ने भऽ गेल कहली सुन सुतत कलिया एक गिलास दूध भरि कऽ गिलास में दऽ दहीन एहिमे कनि केसर मिला दहीन चम्मच लऽ कऽ गुटुर गुटुर कर ठीक छै आइ माँ आ पानि भरि कऽ राखि देबै एक डोल खैलखिन तऽ फेर हो के जैथिन ने हाँ राखि दिअ राखि दिअ राखि दिअ साला साहेब हाँ पान कहाँ से लगबेले बाप रे बाप ये चौक पर लगबेलिए नामी देखियौ। पान छै ए हे पूरा किशमिश हीरा मोती सब देल छै यौ बारह तरह के मसाला दै छै बाप रे, आ बड़ा- तेरो स्वाद जे खेबै जे अहाँके बहुत लागत। सुंदर बहुत मैं सुंदर कहलियन चौक पर मारा माछ मिले छै साँझ में ला के बना के दऽ देथुन कनिया तपने से जाके कनि आनि दिअ मारा माछ अच्छा ठीक छै। सबेर सकाल 4 बजे में अच्छा। सबेर सकाल खाना पीना ला बना देबै। देबै चौरा पट्टी वाली आ हमही बना देबै। ए, चौरा पट्टी वाली आइ। कहलहुँ कि खस्सी कटवा दिअ हम अपना घर पर दियाद न छथिन आ साँझ में मारा माछ बनेबै काल्हि भिनसर में खस्सी कटा देबै। खस्सी हाँ ठीक छै ने एगो ठीक, ठीक। छोटका पटरी हेतै कटवा देबै की कहल कहलियन थूक फेंकती है पीठ फेंकती है हाँ, ए, ए, एगो बर्तन ला, बर्तन ला, ए पाहुन पाहुन बर्तन में बर्तन में बर्तन में बर्तन में एगो बर्तन ला, बर्तन ला, बर्तन ला। जा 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 भऽ गेलै बस बस जा बस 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 कहलियन आय आइए माय ये हाँ बो मम्मी अहाँ बाजू सब कहलियनि जे एते सेवा सत्कार हमरा सब दिन हेतै ने सासुर मे हेतै नहि अरे एहने सेवा सत्कार सब दिन होतै कोनो बात दू गो चारि गो जमा ल दो के दौड़ दुनिया में एक गो जमा या एक गो पाहुन तऽ ओकरा मान दान तऽ करनाइ हमर फर्ज बनै छै कर्तव्य बनै छै की कहलियनि कि ये कहाँ गेलहुँ हमर दाइ। कनिया एहिमे जे किशमिश काजू सब छै गोर लगाबै वला जेकरा राखि दियौ गंदे आँय ई ठंडा दऽ दिगो फ्रिज में काका के फ्रिज में पूछ के देबी दही गना ओ सुत के उठतै तऽ कतऽ से देबी ठीक छै हम देने आबै छी। सरोजी जी आँय कहलियै जे एनाहिते मानदान हमरा सब दिन हेतै यो ने सब दिन मानदान एनाही हैत अलो दलो सब करैत रहतै ने सब करब पाहुन पाहुन ई लिअ गोर लगा लिअ गोर लगा ले कथी लए जेतै एनाहिते हे जे जे गोर लगबै ने आशीर्वाद देथुन। हाँ हाँ खुश रहो खुश रहो खुश रहो नहीं तो केस ने अहाँके टूटे हाँ ए बाबूजी है देखथुन ने केस सही है ने हमरा की करतै ने सब आदमी हँसि देलखिन हे मम्मी हँसै छै सब हँसै छै। चुप कर निमहान के हमर मजाक दादी उड़ाओ। मरि गेल रहै ने अच्छा। ओएह में केस कटा लेने केस नहि छै हमरा हे देखू ने मम्मी हे देखू अच्छा जा ना जा नीक लागै छै नीक लागै छै बेलमुंडा हँसै छथिन मम्मी ए देखियौ हँसै छथिन कहते रहै केहन आदमी सब मजाक उड़ाबै दैया के दैया हमरो हँसी लगैया हे पाहुन अहाँ सन के नेमान हमरा नहि या कर हे शुक्लाहा नेमान भेट गेल हमरा की कहै छी कहलियै हे प्रभु हे दिनकर दीनानाथ हे जगदम्बा हे उज उजरा करैवला दुनिआँके अन्हारसँ उजरा करै छहक हे सूर्य महाराज भगवान एनाहिते सब दिन दिन रहए एनाहिते हमरा अल जल करैत रहए साय सरोजनी एकदम रङ्ग बिरङ्गके पुआ पकवान दैत रहए जखन सासुरमे आबू खूब मानदान होइत रहए खूब मानदान होइत रहए आओर हमेशा हम गुण गबैत रही हमरा सासुरमे बड़ा मानदान होइ छै हमरा सासुरमे बड़ा मानदान होइ छै। बुझहक छओ महीना बीतलै आ छओ महीना बीतलाके बाद सभटा मान सम्मान हमर चलि गेलै जेना बुझाइ छै घरके हम कोइ नहि कनिको बुझाइ छै हम पाहुन परक छियै लिख दियौ सब जारन पंगलू हँ कोइ नहि पूछै आछै लए आयल हन जे पाहुन खाउ पीबू या देखू देखू ये कहाँ गेल छलियै ये हम गाम गेल छलियै अपना सहेली सब साथे घूमै ला खूब छर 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 करू आ से के कनिको परवाह ये आ भोर से अहाँके माय जोन जकाँ हमरा सबके ने सबटा जारनि के देखियौ थकरि के रखलियै हन। हाँ तो सब जरना थकड़ के रख दियो अच्छा रहते जराबे में आ ये हम एहि घर के यै सुनू ने की कहै छियै नहीं सुने केना अहाँ छम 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 लट लट जाइ छी लट लट भगै छी ऐं? किया गाम में घूमे गेल छलियै हन कहलियै अहाँके मायके कनिको दया नहि अबै छै हमरा पर दमादसँ एना काज करेतै बढ़िआँ बात ने खाय लए ने पानि लए ने किछो आ सबटा जारनि भोरसँ हमरासँ पंगबा रहल छै सब काम काज करबा रहल छै लगिते नहि छै जे दामाद छियै लगै छै कहलामे घर नहि के जोन छै। छियै हम अय्यो कहलामे नहि छै एक दिन पहुना दोसर दिन जाउ ने आय छओ महीना बियाह के भऽ गेल अहाँ अभी तक नहि हमरा सासुर लेके गेलियै हन तऽ की होत जे करे के जे करू बैठल रहू कहलहुँ कि- छोड़ू हम अहाँ से बात नहि करै छी बुझै छह एक समय रहै कि इएह कनिया हमरा लग घुसियाल रहै कोबर घरसँ निकलै नहि स्वामी जी पति जी ऐं पानि पीबू आँय दूध पीबू लस्सी पीबू आओर एखन तक एगो चाय लऽ कऽ नहि आयल चाय लऽ कऽ नहि आयल यौ जीजाजी ए हैया देखियौ पानि चाय लऽ कऽ लाउ पानि हाथ धोआउ हाथ धोआ कऽ तुरन्त चाय हम पी लेबै चाय पानि नहि दै छै जेबै लैट्रिन करै लए ई अहाँ अपना लैट्रिन कऽ लए जेबै ताहि दुआरे हम पानि लऽ कऽ एलियै हँ हँ तऽ हमरा नुक माँ हमर कहलक हन खेत के तामि ला गाछी के कोन खेत के एहि के जते दिन छिलल छै तामि कऽ कथी करियै एहिमे साग बाउ करै लए रे तोरी आइयो ई दामाद से खेती तमबेतै आ साग बाउ करबेतै तऽ एते दिन से रहबै तऽ बैस के खेबै यौ बुझक छओ महीना से एतऽ छियै ताहि दुआरे हमरा से ई खेती तमबा रहल छै साग बाउ करबा रहल छै खाना में हाँ खाना में कथी बनले हन व्यंजन कते रंग के भोजन बनले हन खाना में खाना में तऽ लमसम 10 रंग के बनल छै जाइ छी जाउ हट जाउ 10 रंग के बनल छै हाँ जाइ छी भरि इच्छा खायब हाँ 10 रंग के चीज बनल छै आ केना नहि बनतै हम दामाद छियै जेकर दामाद रहतै एतऽ ओकरा घरमे केना नहि 10 रंग के चीज बनतै बुझक ई सार जे छै से ई ठीक यऽ ई कोनो भी सच बात हमरा बतबैए कोनो भी सच बात बतबैए मम्मी मैं हाथ धो, हाथ धो। मैं कहलियै कि जे खाना देथुन ने हमरा, एलियन काम कऽ लेलियन हन, पीढ़ी लऽ कऽ बैसल छै ने बहुत। मैं गे मम्मी, मम्मी। बज्जर खासो कनी आँखि लग गया कि मम्मी मम्मी चिचिया लगे, की बात है क्या? गे मम्मी, हमर घर वाला खाय ला मंगे दिए ना, जो ना उठे ना। हाँ, तो दो ही गना कौन सा 500 तू रुपया? जो, हमरा हम जाइ छी सुते, हाँ नींद चल लागल। गए। जो अपन दिया जो दही ला। देखी तो परेशान का करे के पेड़ करे के कखनो चैन से रहते। जो न दिन हम घूम के लिए गाम से हम अपने थाकल छी, जो। थाकल छ? हाँ ओहो बेटा, कहीं के जहाँ तहाँ से मुंह उठा के चला भैया, मम्मी खाए ला दिया, मम्मी खाए ला दिया। देखै छक कते देर से अंगना में छियै जोन बोन जकाँ बैसल, आ होइ छै केकरो जे पाहुन बैसल छै आ जाकऽ दिए गो? हैं, सब दिन गिन रहल छियै, जनवरी फरवरी मनवरी, जनवरी फरवरी मनवरी, तामस से हम बिसरि, जनवरी फरवरी मनवरी, जनवरी फरवरी मार्च, हँ मार्च, हैं सब देख। बाप पर है ने नहीं हो निक से खा खा। केना मारै छथिन मम्मी, ऐं केना मारै छथिन? दया माया नहि अबै छै? ऐं हमहूँ केकरो बेटा छियै, हमरो मायके कुआथ हेतै जब पता लगतै जे साउस ठुनका लऽ कऽ मारै छै तऽ। अच्छा, अहूँ जे केकरो बेटा छियै तऽ अपना घर पर न रहतियै? आँय? बुझल तऽ सुगर ई जकाँ बुझाइ बोल छै- नहि उगाउ। ई बुझाइ छै 4 दिन के छै रोटी के, कै दिन के छै रोटी आ नून लऽ कऽ। मम्मी, हम जोन थोड़े छियन, हम दामाद भेलियन हिनका। ऐं? आ, दमाद छी तऽ कोनो आइ एलियै ह से आदर मान सत्कार करियै, तरुआ बघरुआ बना कऽ दियै? 6 महीना से करसिया कटने। हाँ आ मम्मी, हम जमिया छियै है, साबा भेलै। कहलियै मम्मी, हिनकर बेटा कहलकन, बंठा बेटा कहलकन कि 10 रंग के व्यंजन बनलै हन। 10 रंग के व्यंजन बनले, लेकिन सबला नहीं, हमरे ला। कल मंगल केना छल, सहल रहो, कल सहल फक फक कर छलिए। मम्मी। किया दुआरे बनल 10 रंग के व्यंजन? मम्मी, कहलियन कि जे ई ई खाना हमरा बुते हेतै खायल गेल? ई एक समय रहै जे घी लागल चपाती सन सन रोटी आओर एकदम जे छै से तरकारी छह छह पाँच रङ्गके, मटर पनीर, अथी की कहै छै, परोड़ आलू, एतऽ कदीमा कथी दिन दै छलखिन, ताहिमे मिला कऽ चना कदीमा। ए, उ दिन गेलै, अब जे आइ के दिन में है से खाओ। अब पहले ई बताओ, साग बाव के लिए कि नहीं खेती टाइम का? कहै छै पेटमे खर नहि आ सिंगमे तेल, पेटमे देथिन तब ने लोडिंग तऽ ऊपर उठेबै हम। तो जाओ, रोटी खा लिया, एक लोटा पानी पी लिया घटक से ना, जाकर काम करूँगा, जाओ। जाने कहाँ गए वो दिन जिस दिन पलाऊ खाते थे। बुझाय रोटी कच कच कऽ रहल है, रोटी कच कच कऽ रहल है, कच कच कऽ रहल है रोटी। मैं कहलियन हिनका बेटीके हम अपन गाँव तऽ लऽ जैतियै विदागरी कऽ कऽ, लेकिन की कहै छथिन, 3 गो घर है, जाहिमे 2 गो घरके कोरो बत्ती सब सड़ि गेलै हन, तऽ 2 गो घर हमर लसरल है आ एकटा घरमे बड़का भाय भौजाइ पसरल छै, बुझलखिन? है तो अहाँ के ई सब बात पहिले ना, बियाह से पहिले ना सोचे के चाही कि अपन कन्या के हम कहाँ रखब। घर द्वार पहिले ठीक कर बना, तकर बाद बियाह करता, लेकिन नहीं, हाँ बियाह क क सासुरे में बहू के लका गरसिया देने या खा खा का गाल मुंह फुला धोइ निकालि लेलक से खा खा का काजू बादाम सब दिन खियालू तो बड़ा चिक्कन जा कि हम घर लसरल है, बियाह पसरल, तो हम की करिया? आँय? इएह साउस छलै हमरा जे एक दिनमे बाबू मुँह सुखा गेलियौ, नुनू ठोर सुखाइए, लिपलोज लगाओ। हे गे दाइ गे, पाहुनके लोल पर कनि घी लगाही, लोल फटै है, मुँह कनि जे छै सुखा गेलै हन, बादाम खाउ, किशमिश खाउ। इम्हरसँ ठुसि, इम्हरसँ ठुसि कऽ, उम्हरसँ ठुसि कऽ खुआबै छलै। ओहि आओर अखन खाली गैस पर पेट ढंढना रहलै हन। कते नीक लगै छलै गे दाइ, अखनो हमरा ओ समय। खूब खाओ या दूल्हा, खूब मोटाओ या दूल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाओ या दूल्हा। आह के अम्मा पूछत बउआ दूबर छकिया, आह के अम्मा पूछत बउआ दूबर छकिया, अपन सासू जी के नाम नहीं हंसाओ या बाहुन। हयो। आँ? हयो। हाँ अरे अहाँ या लिअ बैग उठू उठू हाँ आ ई रहल कनिया के छोरी हाथ धर आ दुनू प्राणी निकल जाओ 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 अपना घर माय जाओ अपना कमा खटा के अपन कनिया के निर्वाह करू जाओ निकलू माय समय अखन गिरल है कहाँ जाइए घर पर लाचारी है कोटा वाला चाउर कते दिन अखनी पाथर वाला हिनका बेटी के खुएबन अपना देह में हुब्बा ना ई जे धोज निकलल है ई डला मसला के ई कहिया काम देता कहिया पचकता एने खाली बैठ बैठ के खा के फुलैबा सासुर में मुफ्त रोटी तोरबा कि जा अपना घर आ पेट पचकावा निकला जा कते सपना देखै छलियै अखन कतेक नीक रंगीन दुनिया छलै ई ब्लैक एंड व्हाइट कऽ देलखिन ऐं ब्लैक एंड व्हाइट कऽ देलखिन कते सुन्दर दिन रहै जाहि समयमे खाली काजू बर्फी बादाम भरि दिन आ गाना गबै छलियै हमरा ससुरमे बड़ा मनदान होइए अरे मिनटे मिनटे सकंड सकंड पर अजलपान होइए मैं ई शायद बिसरि रहल छथिन इएह गीत हम गबै छलियै ओहि समयमे लेकिन अखनके जे सिचुएशन छै परिस्थिति छै ताहिमे हमरा फुरा रहल यऽ कि हमरा सासुरमे बड़ा अपमान होइए अरे सासू गाली दैया खाली सासू गाली दैया खाली आ भूखले पेट में जान जाई है हमरा सासुर में बड़ा गे धोतिया गे रे बहु बेटा लाज होय त अखन तो निकल ना बहु के ले ना माय नंग में घुसिया लै छै गे गे माय चिन्ही गे माय चिन्ही कहीं ने जो हम एतै रहब हमरा ओतऽ बाप करुआ पर जेबै गे मिया हम एते रहबो तऽ घर द्वार नहि छथिन कहै छै गे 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 धरत नहीं धर सिया के पाँजर धरा निकल जो दस निकल गई गे हैया, धोती चलू। गे धोती हमर मुंह तकने तोरा दिन जेतौ आ तोहर मुंह देखने हमरा दिन जेतै कि खाइ पाइ कौड़ी जाय घर में किछु पाइ कौड़ी लऽ लेने हमरा किछु नहि लेबे के छै गोरे गोरे जेबी कोई बात नहीं पाइ कौड़ी चाही ओहो दऽ कऽ कहुना कऽ हम निर्माण कऽ लै छी 500 हमरा बहू के आ 500 हमरा 500 आ 500 1000 गोर लगै छी हाँ भगवान भगवती करे अहाँ अपना घर पर जाकर चैन से रहू कमाओ खटा हमर बेटी के खियाओ 500 रुपया हमरा दऽ दिअ अलग से हम राखि लेबै लाख बान्हि लै छी हम खूट में ई लिअ 100 ई लिअ 10 रुपया हम खाली शून्य लगा के पैसा नहीं दै छी 110 रुपया देलू जाओ मम्मी इम्हर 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 भीख मंगै लए एलियै भीख मंगै लए एलियै भीख मंगै लए बाप रे। एते हमरा है रुपया नहि बरकत हैं एते हमरा हिया रुपया नहि बड़ा हाई 100 रुपया गोर लगाइयो में कंजूसी हूं लोटा ने देल हथरिया गे भीख मंगा साउस गे कन्या- अरे लोटा ने कन्या देल चलो तो हथरिया गे भीख मंगा साउस गे आ हमरा घर पर अइहे खुएबो तोरा गे खस्सी के माउस गे बाहु निकल तू हमरा घर से हमरा मार देबा तू हमरा मार देबा चल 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 पाहुन एक मिनट रुकू गोर लगाय दै लए एलियै हन नहीं गोर लगाए नहीं देवे ला एलियै तब? कहली कि से एहिमे कदुआ के बिया है हम जे रोपै छियै ना तऽ नहीं होई है जरि जाइ है मटिये में अहाँ जे रोपि देती रह तऽ भरभरा के भऽ जैते रह कथी हम भरभराय वाला छियै ए, रोपि देबै चलू ने कनि ओते अगर भरभराय के रहते तऽ एकरा परपरा देने रहती अखन तक बच्चा हाथे में रहते अखन अपना कहे नहीं है पेट में खोर नहीं है सींग में तेल अखन भरभराय परपराय के हमरा शक्ति है आइयो चल पाहुन केहन छी अहाँ दूर जाउ से अहाँके सास अहाँके नहि काका घुरत कते आदमी गोर लगाय दै लए अबै छथिन कते आदमी देखियौ एकरे कहै छै कथी लए जरूरी छै 500 हजार दै के कोन गोर रखथुन ने। लगाय कोनो गोर लगाय नहि देला एलहुँ हन जाउ जीजाजी हँ सर्कस आयल छै चलू ने देखै लए सर्कस देखू और अपना मतारी के देखाउ अहाँ सबके लाज लिहाज नहि यौ की भेल यौ अहाँ रहैत हमरा बेजती एगो कोट पेंट दैते अखन बिदागरी में लोक देखते तऽ की कहते हाथ में जूता माथा पर छत्ता लऽ कऽ आँय? ओहन थितगर लोक रही तब जाए बिदागरी में कोट पेंट जा अपन घर में दुआर में रह दादा कहै छै हमरा पास कथी है अगर रहैत न तऽ एना ससुराल में गोरथिया मार के नहि रहितियै अच्छा ई कहियौ बुझलियै अच्छा ई कहियौ जे गीत गेलखिन ई कि हमरा सासुर में बड़ा मानदान होइया ओ तऽ ज्ञानी आदमी हेथिन तबे गेन हेथिन तऽ ई जाके ई अपमान किया भऽ रहल छै एकदम बढ़िया होय है अपमान अहाँ किया? सन सन के आदमी के होय के चाही अपमान आखिर हमरा में कोन गलती गलती कोन गलती हमरा आइयो, बताउ तऽ अहाँ आइयो ने महान पकड़ू कोन अहाँके गलती बियाह आखिर हमरा? दान भेल हाँ। हाँ, तऽ अपना घर पर न रह के कनिया के लऽ के रहतियै अरे जहाँ नून रोटी अहाँ खैतियै तहाँ अपना कनिया के खुएतियै कमा के लैतियै कनिया के दितियै हाँ? अरे टुकड़ा मरैया किया नहि रहै मगर अपन अपन घर रहै छै बुझलियै आ सासुरमे रहबै घर जमाए बैठ के लोक सब तऽ गरिएबे ने कहत ठीके कहलखिन काका ठीके कहलखिन हम समझ गेलियनि हिनकर कोट भाषा यानी कि शादी बियाह के बाद अपन परिवार के अपना घर रखै में ही सम्मान छै आ ज्यादा दिन सासुर रहला पर अपमान छै। लेकिन एगो बात तऽ देखलियै कि जे मुँह जे छै से पान खुआबै है से मुँह लातो खुआबै है। एकदम से। ऐं एक समय रहै कि हमर सासुरमे सब अल्लो मल्लो, हमर साउस पैर नीचाँमे नहि रखऽ दै कि जमे पैर नीचाँमे कोना रखबै, चम्मच लऽ कऽ खुआबै, कर बनि कऽ नहि खाए दै, बिना घी लागल रोटी नहि खाए दै। आओर आइके दिन लेकिन गलती हमरे छै दर्शक बंधु, आ जे गलती हम केलहुँ से अहाँ सब नहि करब। शादी बियाह भऽ जाइ है तऽ अपन परिवारके अपना गाम लऽ जाउ, आ जेहन नमक रोटी जुड़े है उएह ओतऽ अपन गाँवमे रहि कऽ खाउ। आ सासुरमे ज्यादा दिन रहने मान सम्मान नहि हैत, नहि तऽ शुरूमे धोधि फुला देत आ बादमे मारत एड़ धोधि सटका देत।